यौ खरदूषण भाई, चभच्चा मोड़ पर तऽ अहूँ के देखने रही हम फटक्का खरीदैत। अच्छा खरदूषण कक्का, अहाँ अपने प्रदूषण फैला रहल छी आ हमरा सबके कहै छी कि फटक्का नहि फोड़। भरि गाम में सबसँ बुड़बक हमही सब देखा रहल छी नहि? एहन कोनो बात नहि छै। एक्चुअली हम फटक्का खरीद कऽ अनने तऽ रही, मुदा हमरा अचानक आभास भेल जे फटक्का फोड़लासँ वायु प्रदूषण होइत छै, तऽ सबटा फटक्का लऽ जा कऽ जरैत चूल्हा मे धऽ एलियै। रौ बहि। कनिया मना केलक, मुदा तैयो हम कहलियनि जे प्रकृति सन कोनो खेलवाड़ नहि। एखन कतऽ छथि कनिया खरदूषण काका? एखन तऽ हॉस्पिटल मे छथिन, पता नहि केना झरकि गेलखिन यार चूल्हा लग बैसल बैसल। आइ काल्हि के औरत सबके ध्यान उड़ल रहै छै। खैर, हम निकलै छियौ, हमर दुनू साइर आबै वाली अछि। अहाँ कनिया के देखभाल करऽ लए? अरे नहि यार, सामा चकेबा खेलै के लेल। हे यौ, पछिला बेर सामा चकेबा में अहाँ अपन बाबूजी के जरा देने रहिए आ एहि बेर कनिया के झरका देलियनि। ओना हो खरदूषण भाई, तोहर बाबूजी केना झरे गेल रह? हम नहीं रहिए, केना झरे गेल रहथुन ओहि टाइम में, कह त कनी। पछिला बेर हमर कनिया सामा चकेबा खेलै के दौरान चुगला में आगि लगबैत रहे, तऽ वएह टाइम लाइट कटि गेलै। ओते बाबूजी पड़ल रहथिन। रौ बहि। हुनको उज्जर दाढ़ी आ चुगलो के उज्जर दाढ़ी। चुगला ओतै राखल रहि गेलै आ बाबूजी बेचारा झरक कऽ नरक चलि गेलै। मतलब हमर हमर कहै के मतलब अछि जे आगि लागि गेलनि हिनकर दलान मे, जाहिमे बाबूजी सुतल रहथिन। आ अजीब बात तऽ ई छै जे हमर दुनू साइर बाबूजी संगे सुतल छलै आ दुनू केना बचि गेलै पता नहि। बड़ा दुख भेल सुनि कऽ यार कक्का कि बाबूजी नहि रहला। बड़ा मानै छलथि हमरा जे छै से बाबा। यौ बाबूजी, यौ बाबूजी, अहाँ बिना कोना सम्हारब महीष सन सन दूगो साइर के यौ बाबूजी। साइर के टेंशन नहि लिअ खरदूषण कका, साइर के टेंशन नहि लिअ, हम सब छी ने, अहाँ बिल्कुल टेंशन नहि लिअ। बाबूजी के हमर दुनू साइर बड़ पसंद रहनि, दुनू के पजिया के सुतै छलखिन रोज। खैर, बाबूजी नहि रहला तऽ हम छी ने। की सार, तोहर इएह सब दुआरे बियाह नहि होइ छौ। एहि बेर तऽ पक्का बियाह हेतै।